कथी लागी एते तंग कर छी पैसा दिअ पैसा दिअ देखै छी बिजनेस खोल लिअ से चल नहि हमर बिजनेस कहै तऽ छी 2-4 महीना रुको ए बिजनेस से तू तेहने कऽ लेने छी बेसी लागल। चलतौ कतऽसँ हैं? आब कथी ये छपका बौआ हाँ सुनू ना कथी भेल अहाँके कनिए हे हाँ ई वीडियो देखियौ ई वीडियो हाँ आ हमर भैंसुर आ हमर करिकिया हमरा घर वाला के गधा लेखा मरल के देखिए वीडियो हम बनैलिया ए अच्छा अच्छा अहाँके भैंसुर हां अहाँके दियादनी हां अहाँके घर वाला के मारि रहल है हां आ ई वीडियो के बनाबि रहल है हम हम बनेलो हम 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 आ यही कोरीबा के कहलिए कनी यार मार खाओ कनी यार मार खाओ ई कोरीबा नहीं मार खा के आ झगड़े छोड़ा देलकै या आई हम प्रमाण आ रही थी बचल की नहीं बनल रही कहू त या ए बुद्धि के गोदाम कहाँ के दिमाग नाम के चीज है कि नहीं है ठीके बात कहे लट्टू भैया ठीके बात कहे तू ए, बुझा ना कट। ए लट्टू तोरा दिमाग नहीं ठीके बात कह रहल है दम मार दिया ठीक के बात कहै छै रे तोरा वीडियो बनबै के चक्कर में आ कहू जब पीटते पीटते सांसे जब बैठा देतियो हम हाँ। वीडियो लगा की करतिए हाँ। फिलहाल अहाँ के पीटे छले त अहाँ के जान बचबाक चाही ने हाँ। हैं? आ, घर वाला या तो मारि नीक खाइत बुद्धि रहतै। देने ए, हम कहै छलियै एकरा के मौगी तू कथी के फेला में पड़ल छै हमरा देह कुहार रहल लेकिन नहीं सुने वाला सुनता के ना का आ उ सब तेहन रार है से तू नहीं बुझै छी ए कोनो ओना छोड़ देबी ओकरा सबके से जाइ छी घर वाला के हॉस्पिटल में भरना कर देबै आ जते बिल बढ़ती ना सब ओइ मर्दाबा के तीरा पड़तै आ जाइ छी ए कोनो ओना छोड़ देबी से जाइ छी पहिले थाना में आ निवेदन देबै आ तकर बाद हम अपना घर वाला के हॉस्पिटल में भरना करबै इमरजेंसी वाला में आ मुंह में फुकना लगाबै आ जबरदस्ती सांस लियाबै कुहर ना करियबै हमरा बुद्धि नहीं हो तू भोकाल सुइया जते जे बिल बढ़तै ना ओकर दोबर तेबर ओइ मर्दाबा से तिरबेबै नक बेमा से ए पहिने एकदम दिने तका लिया तब भरना करे आब अहाँ दौ तोरी बहाल आने जा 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 हम देखै छी हे यह हवा अहाँके मोबाइल लू अल्लाह! जते मन हो तते वीडियो बना बना के रखने रहब पंचायती एले करावे चल ना करीबा हॉस्पिटल जेबी त चल ले पहिले निवेदन देबी तब ना हॉस्पिटल में चल रे छबका हाँ बड़ा विचित्र किस्म के प्राणी छलै गे रौ ओ अभी कलयुग नहीं है भ्रष्ट युग भऽ गेलै हमरा बुझाइया हाँ मूर्ख विवाह के जे कंपटीशन हो हाँ। तऽ एकरा दुनू प्राणी के फर्स्ट नंबर वाला प्राइज भेटत हाँ आ ताहि पर से इनाम सेहो नहि। कौआ कौड़ी हम देखियौ एहिठाम कथी देखलियौ देख मालूम हवे मरैत रहतै लोक लेकिन ओ बचतै नहि अखन के दुनिया तेहन भऽ गेलै गा हाँ। गर्दन रताइत रहते आ वीडियो बनेते टिकटॉक बनेते इंस्टाग्राम बनेते तेहन विचित्र के दुनिया भऽ गेलै हाँ। वएह चक्कर को विचित्र लीला घर वाला मारि खाइ छलै आ घर वाली वीडियो बनबै छलै वएह तऽ एहन जुग चलि एलै रोड पर लोग एक्सीडेंट भऽ के छटपटा रहल रहै छै हाँ। आ ओकरा बचेतै कनि सहारा भऽ जेतै से नहि आ वीडियो बनबैत रहै छै मानि ले ओकरा बचा देतै तऽ जान बचि जेतै ने आ ओ वीडियो बना के टिकटॉक बना के इंस्टाग्राम बना के कथियो तऽ आदमी के तऽ जान चलि जेतै वएह तऽ आ कनि सहयोग कऽ दो तऽ केकरो अकाल में तऽ जानो नहि जेतै नहि जेतै हैं आ ताहिमे आयल छलै हमरा लग अहाँ लग पंचायती कराबै ई। कहू तऽ नीक बात कहली तऽ दिक्क लगलै ये लगबे करते और नीक गप सबके कटाउन लगे है हाँ, दूर एकरा सबके बात में जब पड़ब ने तऽ हम अहाँ सेहो पागल भऽ जायब अच्छा बुझलियै चल चलो ई लाई लपट में नहीं पड़ हाँ